की हाल चाल छै। तऽ आइ पहिल दिन माँ शैलपुत्रीके पूजा छै और पूजा आरम्भ भऽ रहल अछि और इम्हर महादेव पूजा प्रारम्भ यऽ। फेर कलश सब जा रहल यऽ अंदर में। एखन मेला सब लगिए रहल यऽ, एखन तऽ प्रारम्भे भेल हँ पूजा, आइ फर्स्टे पूजा यऽ ने, तऽ किछु किछु मेला लगिए रहल यऽ। सब अपन अपन दोकानके खुट्टा गड़िए रहल यऽ। और इम्हर आजुक कुमारि भोजन भऽ रहल यऽ। हम सब ग्राम देवता ले एलहुँ हँ ध्वजा गाड़े लए आइ। ग्राम देवता पूर्णा दुर्गा स्थान में पड़ैया, एतै आयल छी हमसब आइ ध्वजा गाड़ऽ। और एतौ दुर्गा पूजा होइया, जेकि पूर्णा मंदिर ही हमर सबके पहले छलै। और हमर सबके गाँवके बलिष्ठ कमिटी सब एतै हमसब ध्वजा गड़ायब, लेकिन सब साल एतै गड़ाइए, ततै एलहुँ हँ ध्वजा गाड़ब पुनः इहो साल। ध्वजाके पूजा भऽ रहल यऽ। सब गोटा आरती लए लिअ ध्वजा जे गड़ल हमरा यूट्यूब के माध्यमे से। ध्वजा गाड़ि कऽ हमसब जा रहल छी पुनः अपन मंदिर पर। पूरा गाम भ्रमण करैत हमसब जाइ छियै। आतिशबाजी सेहो होइया। पूजा गाड़ल और बहुत नीक रहलनि ध्वजा यात्रा। पूरा गाम भ्रमण केलहुँ हमसब और अहाँ सब देखबे केलिए, बनल रहि छै वीडियो में। तऽ ध्वजा यात्रा खत्म भेल, मिलै छी आरती वक्त में और सब गोटा सपोर्ट और प्यार बनेने रहबै। और केहन लगलै आइ माँ शैलपुत्री के पूजा छलै। तऽ कहलहुँ ने शाम में मिलै छी, तऽ धीरे धीरे भीड़ जमि रहल यऽ। आइ तऽ फर्स्टे पूजा छै, आइ तऽ ट्रेलर यऽ, पिक्चर तऽ बाकी छै। बनल रहि छै मैथिल शिवम के साथ यूट्यूब चैनल पर बहुत अनेक प्रकार के आदर्श ग्राम देवता के पूजा के वीडियो अहाँ सबके पास जायत। महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै स्वधीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। जय हो। जगत जननी माँ जगदम्बे की जय हो। जगत जननी माँ जगदम्बे की जय हो। लक्ष्मी महारानी की जय हो। लक्ष्मी महारानी नमः पार्वती हरे हर हर महादेव। हर हर कालर कष्टहर रोगहर शोकहर दुःखहर दारिद्र्यहर पार्वती के प्रियवर हर हर। और सब गोटा हमरा चैनल के माध्यम से आरती लऽ लिअ। जाइ छी प्रसादी वितरण करब। धन्यवाद अवसर भवानी के कार्य संपादित हुए। धन्यवाद अवसर। और आजुक कीर्तन प्रारंभ होय वाला यऽ। बहुत धूमधाम से कीर्तनो भऽ रहल यऽ। केहन लगले वीडियो? अगर नीक लागल हेतै तऽ जरूर कमेंट करब। सब गोटा के जय माता दी। पुनः काल्हि मिलै छी अहाँ सबके नवका वीडियो। जय माता दी, जय जय माता दी।